हेलो गाइस, स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। चलू अहाँ सबके देखा रहल छी हमर बड़की मम्मीके छी बरखी और ई सब देखा रहल छी। देखियौ की सब तैयारी भए रहल छै खाना पीनाके। कैमरा घुमाबू। ई भेल हमर सबसँ पैघ बहिन। देख लियौ ड्रेस, देख लियौ नीचा से ऊपर तक। शादी के बाद ही फर्स्टे के सूट पहिरले छै ने गे? फर्स्टे पहिरले छै ने दा? नीक लागै छौ, पहिरबी तऽ हमरो सूट छै, पहिर लिहे। इहो सूट बहुत सुन्दर लागै छौ। भए जेतै की छै की सूट कलो वाला? ऊन वाला सबके सूट भए जाइ छै। ऊन वाला सूट सबके भए जाइ छै। सुन्दर लागै छौ। मारिया ने एकटा भाजी। देखियौ हलवा भाजी हमर। के छियै, के छियै? भाभी, एना एना खाली पकड़ले रहू अहाँ, ब्लॉग कनिटा बनाबू। भाई हलवैया, बहिन प्रेम। हे हे भाई। हाँ, सब्जी खाओ। भैया। सब्जी खाओ, सब्जी। गंजा भैया के देखियौ की कथी लागल छै। आबू अहाँ सब भोजन करै लए। जब पूरा बन के तैयार भए जायत तब अहाँ सबके पूरा देखा देब की सब बनलैया। के छियै? आ बर्फी के भोज भए रहल छै। ब्लॉग ब्लॉग। ब्लॉग बना रहल छी। नहि बुझै छी? हाँ, ढेरी लोग देखते ई सब ब्लॉग। खट्टा सब्जियो सबके देखा दै छी। बढ़िआँ। देखियौ, टमाटर यऽ, कोबी यऽ, आलू यऽ। पुड़िया के दम पर भाजी बना रहल छै खाना। ठीके लागे तो, लेकिन नीक लागै छौ। तोरा लागै छौ ने कटहल, लेकिन देव नीक लागै छौ। आ ई देखियौ हमर बड़की भौजी। केना बिल लगा? ई भए गेल छोटकी भौजी। हम्म? नहि, नहि देखले छी। की भए गेलै? तऽ लोक बुझै छै ने पहिरे हेतै तैं पहिरलकै, बस इएह बात छै। ओतऽ नहि पहिरै छियै, सासुरमे नाइटियो नहि पहिरै छियै, साड़िए पहिरै छियै। आ पूर्णियामे पहिरै छियै, एतौ आबै छियै पहिरै छियै। किया तऽ ओतऽ नाइटियो पहिरब एलाउ नहि छै हमरा। बेटोके देखा दियौ। देखलकै। हाँ, करही ने रे, मारबो वएह फट्ठास तोरा। हाँ, करही ने। हाँ। खुराफाती भगना। के बहरू पोता। खुराफाती भगना। मीडिया छियै रे। भाजी के हमर बहिन बेटा। Social media. यानी हमर बेटा। सोशल मीडिया छियै। आग बबूला सब बेटा छै हमर सबके। भतीजी के देखा दियौ। देखा रहल छी द्वार पर का सीन, कर्म क्रिया सबके। कर्म क्रिया भए रहल यऽ तैयारी। सब खेल रहल यऽ क्रिकेट। चलू जाइ छियै अङ्गने। एते सुतै छै हमर बड़का पप्पा और इएह छियै हमर बड़की मम्मी रहियै जे डेट कए गेलै के ही दिन, नरक निवारण चतुर्दशी के दिन। बड़की मम्मी के फोटो छै लागल, माला पहिरायल छै। ई भेल हमर भतीजी, बड़की भतीजी। हे भाभी, कीन मांगैया भाईजी? ई देखियौ बेमहरिया काकी, कनिया काकी। हे, तोहर नाम कनिया काकी राखि दियौ। हाँ।